मोबाइल में फोटो काल्हि जे खिचलियै रह देखा दियौ ने। देखा देबै ने, बहुते तरह के दिमाग के अथी भए गेल छै की देखै छी गर्मीसँ। की भेलै? जाउ ने, चाय कनि बना कऽ नेने आबू ने। चाय की बनेबै, सब बर्तन और ओहिना राखल छै। आ बुढ़िया बर्तन धोइ गेलै नहि से तो? बुढ़िया बर्तन धोइ कऽ गेलैया, भोरे उठलैया, की जाने कतऽ गेलैया, तैयार सैयार भए कऽ एकदम छमकि कऽ गेलैया। गेलै कतऽ से? कतऽ गेलैया? ओ पैसा मिलै छै ने बूढ़ा पेंशन, ओतहि गेलै वएह लाबै लए। तोरा असगरे जा देलियै अहाँ? तऽ हमे की कहबै, हमर गप सुनै छै? उठलैया बस गेलैया छमकल छमकल, अखनी तक नहि एलैया। की जाने आइ बुढ़िया पैसा सठा देतै तब देखा दै छियै बुढ़िया। वएह दर्द कहै छै, पैसा सधा देतै, खाय लए बंद कर देबै, बुढ़िया के अंगना मे रहनाइ ओकरा मुश्किल कर देबै, पैसा सधा देतै। तब की जाने अखन तक नहि एलैया, लागै छै पैसा उठा कऽ गेलैया एकदम अपन सामान तमान कीन लेतै, सेटा पैसा सठा देतै तब की करबै? अहाँ केना चैन जा लेलै तब? की कहबै हम, हमरा नहि रहै पता, अभी पता चललैया। आब की करबै, आब तऽ गेलै, आब आबऽ दियौ ने, पैसा नहि खर्चा करतै, खर्चा करतै तऽ ओकरा रहनाइ मुश्किल छै बुढ़िया के घरमे। ओहिना छै, चलि गेलियै तऽ दुआरो बचना काम ओहिना छै, रहतै ने ओहिना रहतै। गोबर कर छेबे केलै, बर्तन वएह ओहिना राखल छै, के ओसरो आओर बढ़तै अङ्गना घर, सबटा काम छै ओहिना ओहिना पड़ल रहतै। बुझल ने, हमरा पैसा कोनो उठलै नहि से ओही पैसाके खेबै अभी नहि अयलै। बज्जर खासे एलै। सब काम ओहिना। कतऽ गेली बुढ़िया के? अरे कतऽ जेबै, जतऽ मन भेलै ततऽ गेल रहियै। जतऽ मन भेलै ततऽ गेली? हाँ। घरे जे गेली कतऽ गेली तू? तोरे कहि देबौ से। बर्तन और जे छोड़ि देने रही ना, हमर ई जानो काम करता है। हमे जन छौ तोरा? जन बहू छौ? के नौरी में छौ, नौकरनी छौ। तऽ उ नौकरनी छौ, उ देख तऽ उ नौकरनी लागै छौ तोरा? ए, हमे बैठै छौ छी। नौकरनी। एतऽ बैठै छी की उठ ना एतऽ से, जो ने बर्तन बाप धोके के ना। घर छौ, उठबै बाप के घर कतऽ नहि उठबै? छियै। गई जो ने बर्तन धोके बुढ़िया। ना, उठ ना। ई जतऽ कतऽ हमरा गेला रे पैसा उठबै लए। पैसा उठबै लए? हाँ। तोरे बाप रौ हाकिम वएह देलकै टाका। हाकिम देलकै या टाका नहि उठा के लाबलियै? पैसा उठा के लिए? नहि रे। सब खर्चा कर ओहिना देलकै। कनि हे झूठ या बतू। देखिए ने, चप्पलो कीन के लाबलकै छमर छमर कर के। करिया ने, ई बुढ़िया गेलै पैसा उठबै लए, गेल हेतै सब सामान किनै लए। रौद में सब लड़ै पैसा छलियै, टांग में गड़ै छल, गेलियै उधारे चप्पल ले टांग में लियै। गड़ उधार हमर जाम है। लगेने छै देखी तऽ। नहि, ई पैसा उठा के लाबलकै, देखियो ने। नहि रे, बाप के पैसा कटखोदी जकाँ कटखोदी जकाँ जाके बर्तन नोचै छी। एना बानर छियै, देखा तऽ। बानर छी। बानर नोच नहि। रहल छी, नोच के हैया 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 पैसा भेटले जानो एकटा छै। निकाल, निकालो तऽ। एकटा रखना छै। निकालो। ए, कहलकै की जे एकर पैसा, पैसा लियो, बर्तन धोआबै छी अखनी। बर्तन? हाँ, बर्तन। तोरा बजर खसल छौ। हमरा बजर नहि बोलै खसल छै तोरा। बुढ़िया बोलै छै केना ये, देखी तऽ कनि आय। दे पैसा दे। रे किछो तू देखली? कते, तू कते ना जीबी तू आब? ले ले लियो तू पैसा। कते ना जीबी आब से बता। लिअ लिअ, बाप के कमेला तोरे, हमर हाँ, पैसा नहि खोली। चलू, पैसा नहीं खोली। चलू चलू। ए मतलब बर्तन पाउडर आनि देबै, लिपस्टिक आनि देबै कनिया के, तू हमरा पैसा नहीं जाइ छै खोली। बर्तन धोआ। जा तऽ बर्तन धोआ दो जाके। बजर खसल छौ कोट कुश्ती। ई जाके बाजार जाके सब हमर चप्पल पैसा किन लेलकै, दे, किन लेलकै, किन लेलकै। हमर पैसा ला, हमर पैसा नहि तऽ बर्तन धो आ खाना बना। धो बर्तन, चारिटा बर्तन धो। ए ए बुढ़िया, एम पैसा और कहाँ छै? और पैसा की करली? सब खर्चा कर लेलकै, की की लेलकै या की जाने पैसा और की गेलियै। करली? एते पैसा छै, पैसा और की करली? ये राखो तऽ ये। हाँ राखो। पैसा और की करली? बर्तन बोलै छै। चाहिए धोए ला ना। की एना करली आबै पैसा? तू, साइड साइड में खाना आबै। तेना सब बंद कर दो अखनी तऽ बुढ़िया से बुझ ले तू। पैसा और की करली? खरे छै तैयो धोए छै बर्तन। मुखिया के गाँव एगो। कोन मुखिया मुखिया के के दै ने छै? कोन बर्तन मुखिया? धो। कोन मुखिया के दै छै? हमर पैसा ला ले। मुखिया ए, एना मुखिया सुन। रखने छौ? तू साइड में आबन है ना, आबो तऽ बर्तन धो, बर्तन धो जल्दी आ बना खाइ ला। चल दली छमे के पैसा उठबेला, सब पैसा के खर्चा कर के लिया बाजार से। तोर बाप के कमेला खर्चा के लिए। हाथ- हाथ- फेर कहै छै। तकर कमेला, तकर कमेला खाइ छी? ई जे खाइ छी छमे के खनी लारे ओ लारे के दै छौ? हम ओते जे हमर पैसा उठै छै से की होइ छै? आ तू जे पसर के खाइ छी आ पसरल रहै छी से की होइ से छै? कुछो ना, खियाबै पियाबै जे छियै फैसिलिटी तेरे केहन कारी भए जाइ छै रौदामे काम करैत करैत, से रौदा देखै तोरा करती 10 दिना जेबही कि नहि आब तू? गाड़ी बाल के नेरा के बजा दे ना गोर में आई तो। आ तू ओतऽ की करही रहे कऽ? तू पसरल रही एना करके आ बीड़ी धुकैत रहबी। तोरे बाप के कमेला खाइ छौ। ककर कमेला खाइ छी तऽ? के दै छै एना राखि कऽ राखि देने छौ? कहै छै बाप के हाँ? कमेला को। को नाना के कमेला खाइ छौ गे गई? ए बुढ़िया, मुंह समार के बोल। नहि मोलबै, नहि मोलबै, की करबी तू? नहि मनबी अखनी? खाना तोरा मुश्किल छौ तब नहि मोलबी तऽ। खाय ए, खेनाइ मुश्किल छै, जेना हम कमेना नहि छै, हमरा खेनाइ कमेना मुश्किल कथी छै। छी? तोहर चीज सब छै आब? हँ, सबटा हमर छै। लगबा लेने चना के छाप, कुछो नहि छौ तोहरा आब। कहिया लगेली? आ लगेलियो जे ओहि दिना जे जाइत रही, कहलियो लगा दे, लगा दी गे, वएह लगा लेलियो। आब हेलो, सब आब हमर छियै, हमर। जे कहै छौ ने ततबे कुछो नहि करिया। छै, एतनो टा नहि छौ तोहर। ले ले बर्तन मल ए, चलू, हाँ चलू। ए रुकू, ई नहि मोलतै, बुढ़िया खड़े रहै छै। एके बर्तन जोड़ा मजा ओकरा बर्तन बैठ एतऽ, मज माज एतऽ बैठ। नहि मोलबै हम। नहि मोलबी? नहि मोलबी तऽ हे ई छलनीये से कुच देबो तोरा हम। समझली कि नहि? बर्तन जल्दी माज, जल्दी तऽ ताबे। ले आ जल्दी माज, आ माज के चाय बना के हमरा दुनू टा ले लेने आओ तकर जल्दी। बैठे, चलू जरा हाथ कारी भाई, चल। देखै छौ कखनी बर्तन माजि माज कऽ। सब बुढ़िया तखनी ओना जेबो तऽ फेर बुझ ले तोरा वही आ गर्दा चाय साथ बना के चलू। 2 मिनट में आना चाही, 2 मिनट में। चलू चलू। देबो। बेटे। दाबि देबो यार। दाबि देबी। बुढ़िया। पिह ने या तू चाय पीना से पता लग जेतौ तोरा। देखबो ने हम केन बाप के बेटी छी तू तोरा बड़ा। दही खा लेलकै गडोरी। ए एना सुनू ने। उ की जाने मजतै कि नहि मजतै, हम ओतऽ खड़ा भए कऽ मजबाबै छियै, ठीक छै? रौदामे नहि जाउ ने, अहाँ मिला देख लै छियै। हम आबै छियै ने। चलू, अहाँ बैठे के कुर्सी ने आबै, चलू। हला ना। लिअ, ए बैठो, ए बैठो, आता बैठो, आता आता आता, बैठा बैठा, आबू, छाया आबू। ए जल्दी मज। आता आबू, हमर जानू के रौदा लागि जेतै। बैठो, ए बैठो बैठो, आ तऽ बर्तन मजाओ, बुझलियै? हँ। हम आबै छी कनी। जहिया से कनिया गेलै, रामलाल के बहू गेलै, हमरा दुख देना गेलै पैसा मरै लए। एगे कानै छी कि एना में भदरा करते? घर में बर्तन माजै छै, ही ही करै छै, ही ही करै छै। माँ जल्दी। भागि गेलै, भागि गेलै, हमरा नहि बोलत। एना किया गुस्सा उठाबै छी? एना किया, एना किया करै छी? नीक से आराम से बोल, प्यार से, प्यार से। रह ना, हमरा से तीन बतर दुख हेतौ गे, हमरा से तीन बतर अच्छा। तोरा हेतौ। हमरा दुख हेतै? के देतै दुख? हमरा दुख दै छी? हमर पैसा एलियै उठा कऽ बैंक से बुढ़ा लए लेली, हमरा उनटले टीरी पीसी देखबै छी गे, टीरी पीसी। आ खियाबै छै बजर कियो? खसतौ तोरा। हमरा बजर खसतै? हे उ भगवान, हे भगवान, कुछ कुछ। फेर शराब होइ छै। भैंस के आगू में बिन बजने से नहि अथी भैंस मरि जेतै। तो मरबो नहि करै छै ई। या मरि जाइ कि हमही मरि जाइए, सएह ठीक छलै भगवान। हमहूँ मरि जेबै अखनी। रहै छलै रामलाल के घरवाली, कहियो हमरा से बर्तन नहि मोलेने छलै, आ जहिया से ई छोड़ा सब चलि गेलै बाहर, एकरा पाबि गेलै हमरा। एकरा किया कान के मारै छी? ई बुढ़िया गुनाती धान न छौ हाथ में, खाइत रहै छै छिपली के छिपली आ बैठल रहै छै कि ना आ काम हमरा करै से तीन बार तोरा भगवान दुख देतौ, डन देखिए। अच्छा, हमरा दुख देतै भगवान। कहियो न बर्तन मोले छलियै, बड़की छलै बाबू। जल्दी चाय बना के लगे, जल्दी जल्दी मजना। फुर्ती नहि छौ देह में। एक एकटा बर्तन माजबी आ एकटा धोबी? रौदो लागै छै, कलो ने दाबल जाइ छै, लाइन से रोग ढुकि गेलै। कल ने एते के खाइ जाइ छै, रोग ढुकि गेलैया। कलो ने दाबल जाइ छै। जल्दी नीक से धो बर्तन। डाँड़ नहि सोच के आलैए तऽ। डाँर न सोच कभी, डाँर डाँर टूटि गेलो खनिए। मटिया तेल से पिछाड़ि देबो, कबो पिछाड़ि देलक पुतोह एको कर। ई बर्तन धोलिए अगे, ई करिया जे छै बर्तन, ई नहि धो ने। बर्तन धोइ छी। देखी, हमरा तऽ लगबी तऽ ढारि देबो या हम उ देह पर। कथी ढारि देबी? लाग तोरे ढारि देबो, एना करि कऽ ढारि के देबो हम, समझली? नीक से धो बर्तन के। ई नीक से माजली? नहि, लागले छै? नीक से छै तऽ धो ने। हम आबै छियौ, जल्दी चाय बना कऽ राखना तऽ हे ई झटकी पकड़ि कऽ आ घिसिया नहि लए कऽ देबो ओतऽ। सब पैसा के खर्चा करि कऽ लिअ। आबै छियौ तोरा। पैसा हम अपन उठेलियै से खर्चा करियै, तोरा बाप के पैसा खर्चा। फेर बाप के नाम लै छै। बाप रे, कते रौद छै। निकालैए हमरा भगवान। की करक चाहिए? हाँ? मारते मारते मोलबै जे आगे माई मर रहे ले जा जंगला गेलियै जे मोल पोछे ले लिया मर रहे तोरा लाज शरम होइ छौ कि नहि साउस से तू जे बर्तन मजबै छी सास से बर्तन धो मजबै छियै तू हम आगा बर्तन 4 दिन की भेल हमरा गेला एकरा देखि तऽ की सब करबै छै गो बाबू सब हमरा रहि की कऽ सब बर्तन करबै छै? माजबै बर्तन माज तू आ तू हम माज दुनू टा माज ए दुनू टा माज दुनू हमरा टा के अते चढ़ल के बढ़ल के मैं के चढ़ेतै हाँ? हाथ पकड़ के घिसिया की दे करै लए देखी सब पैसा ई उठा सब के एलियै छीन बैग लेलकै। तैग लए के एलै ई बैग लए के एलियै हमर बैग आदत देली कि नहि छोड़ ना ये मैं एकरा के आना ई के एकरा के चढ़ल के बढ़ल के के आना करै छै कतऽ गेल जयप्रकाश बना गेल ये एगे बर्तन माज चाय बना नहि माइते हमर साउस नहि माइते हाँ, ए, की भेलै, ए, की भेलै? माज बर्तन माज आनिए आके कतऽ जाइ छी? संकल के आइए सनकल क्या गेलै हां खा खा के सौस पूरा पसरल जाइ छै सनकल क्या छै कल चल हट तू हट दान हम ओकरा बात करै छी ए तू तो तू तू के ले के बुढ़िया जाइ तऽ छै जेबही क्या तोरा हम ये की है? बड़ी शरम नाम के चीज है कि ना दुनू शरम? खा खा दो देखी तो दो दो कथी हैं अल्लाह का तो चल शरम नाम के चीज ये मैं सुनू अथी भए गेलै ये कहत जनमेला खा खा के हाथ केहन गोर भए जाइ छै हमर करे कते कार भए जाइ छै हमर देखू तऽ तालिए करिए की उठा के तऽ फेर करिया होइ छै ए कल चलो करिया होइ छै हम करबै मैं नहीं कर नहीं मैं ए बुढ़िया के दे आ ले भिरू तऽ हम हम भिरै छी हम आइ काल्हि एते कमजोर भए गेल छै बाबा, 2 दिन भेलै कि ई ना हमरा मस्ती गेला। महारानी में की कर दे तखनी हमरा हैं? एकटा धोतै, महारानी एकटा माजतै। चल चल चला चल एकटा धोतै। एकरा दिया। हम माजबै हम माजबै माज। ओकरो माज उ की करतै माज दुनू मालिक से टा करतै उ हम करबै अहाँके जते काम यऽ ने सबटा हम अहाँ करबै। दुओ टा ककरो करब तऽ बुढ़ियो के अहूँ करब नहि पड़तै करतै करतै ने बुढ़िया ए हमर पुतोह एलै आब के पुतोह करतै। ए, महारानी छी की भेलै आब इएह कर दुनू टा देबै। करतै महाराज खाली कर- खाइते एते का सुतल रहतै भेलै की ए की भेलै अरे देखो तऽ ई दुओ टा खाइत खाइत केहन छै एतऽ दिन हमर कते पातर भए गेलै कारी भए गेल छै खाइत कर काम करैत करैत एते रौदा मे। खुसैत रहतऽ बैठल रहतऽ कोइ कता कारी छै बौआ ये देखियौ तऽ मेकअप देखियौ अथी देखियौ मैं 2 दिन भेलै कि ना हमरा गेला नहिरा देखियौ तऽ देखियौ तऽ पसीना कथी पसीना करै छलै माय ओहिना हाथमे मचार पड़ल रहै, तकरा से बर्तन मजबै छलै ये बर्तन मजबै छली माय से रे नहि छलै कहलियै नीकसँ धो तू बर्तन मजबै छलै माय से तऽ बर्तन नहि मजबै खाली खाइत रहतै खियाबैत रहबै छीन लेलकै हमरा बैंक से। पैसा छीन लेलक हाँ, बुढ़ा पिलसिन वाला हाँ, के लेलको पैसा ई छौड़ा लेलकै। पैसा दे निकाल। पैसा क्या देबै तू बर्तन केना मजबै तोरा लाज शरम नहि मजबै छै नहि बर्तन ए जे चाय माज बना के बर्तन माज जल्दी नीकसँ रे? घर से भैया चलि गेलै गार्जन तू एते नेबाब भए गेली डरे हमरा डरे नौकर राखि बोलाबै गेल छै, छलै हमरा से। जल्दी के माज धोतै तऽ? बर्तन ई दुकान धोतै के धोतै ई कथी लिया छौ सुपने के खिया उ सुपने खिया नीक से कने बोले कि सुपने खिया नहीं कको नीक से बोले नीक से की बोलते रे रे नीक से की बोलते रे ए! माय बाप का तू की करबी रे बर्तन मोजेबी तू के मारै छी ओकरा अरे आँय तोरा लाज शरम होइ छौ कि नहि होइ छौ भैया चल गेल तू हीरो भए गेली घर में रे उ जइले भए गेलै तहिना उठा के छोड़ि देलकै। छोट खिखिर के मोट नांगे लाज शरम होइ छौ रे आ नहि कहिए भैया आयत ना भैया आयत अपने सब सब समझे रे ओना सुन छोड़ दे नहि कहियो किछो माय के जे तू बर्तन मजबै एना छी नहि भेल छै तू जे काल्हि एहन अवस्थामे जेबही तू आ तोहर घरवाली तोरो बेटा जे काल्हि एना करिके बर्तनमे जेतौ की कहतै आ तू जे मायके बूढ़ा पिलसिंग छीन लेली रे मारते मारते छीन लेलकै नांगो रे बकलेलहा तोरे सनक बेटा जे कुपातर जन्मै छै ने ताहि खातिर सरकार ई नियम लगेलकै जे बुढ़बा बुढ़ियाके जे कमतीमे बूढ़ा पिलसिंग देबै ने तू अपन खेनाइ खुद अपना करि सकै छै आ ताहि खातिर तू पैसा छीन लेली एगो डर अइले रे, पंचायती लगा कते- हे, पंचायती करे चुप कथी चुप क्या दिन देतौ पंचायती ई काम करे ले ले क्या दिन काम देतौ ए ओकरा बात पर नहीं रहू तऽ एना आबू रे चुप तू एना माय आबू ना बाप माय बाप भगवानो से बढ़ि कऽ होइ छै बुझली कि नहि होइ छै काल्हि एहन अवस्थामे जेबही तऽ तोरा संगे जे एहन व्यवहार हेतौ आ तोरा जे बर्तनमे जेतौ तोहर बेटा केहन मनमे हेतौ एक बेर सोचि कऽ देख एकरा ठाम पर रहि कऽ सोचि कऽ देख नहि हे, ई नहि रही एहन हेबे घरवाली जहिया से आन लगन तहिया से ई एहन कहिया ई एहन भए गेलै हमरा नहि ई थाह कहाँ छै। रही एहन जे कहिए से करे एहन आब तो आँखि खोल देला कि ई जे छै ने ई ई हमरा अथी कर देने पूरा की ई करि हमरा अथी देलकै कर ई देने। करि देलकै माय के पैसा दी चुपचाप के लेने छै पैसा ले ले मैं आप से नहीं जोकर हम ही सब कुछ रे रे ऊपर वाला से डर my कानै छौ my कान तो एक चुप रत्ती शराब दए देतौ ने भस्म भए जेबी चुप माँ, भस्म। चुप हम नहीं बुझलियै देखै छी ने ओकरा अथी मे हम अथी मे बहकावा मे आबि गेलियै माय हम नहीं बुझलियै एकटा बात सुनि लिअ अहाँ जते साउसके दुख दै छियै ने कहियो एहन दिन आयत अहूँ साउस बनबै काल्हि अहूँ से कोइ बर्तन मजात तब ओ दिन याद आयत हमरा साउस के भैया, जेहन हम इज्जत पहचान। करबी ने एहन फल भेटतौ से बुझि ले हमरा से गलती भए गेलै भैया गलती माफ भए कर गेलै दियौ। गलती भए गेलै बड़का खानदानी आ नेबाब घर के एकर बाप बड़का बीघा के बीघा जोते वाला केहन घर छै हम नहि देखने छियै ले बर्तन धो आइ घुसै दिमाग हमर घुसै गेल छै। बर्तन धो धो बर्तन धो धोइ छियै माय बाप के दुख दै एको छी सब जाइ छै सुनि लेली हम तू तऽ हमरा की पागल बना देली की खेनरी नहि खेनरी अपन एहन माय भगवान सर मायके हम अथी करि देली ओकरा सब मारलियै पीटलियै पैसा छेबै बर्तन धोइत रहै रौदामे हम आ भौजी छै हमर ओते हमरा अथी करै छै तकरा हम नहीं करलियै तोरा चरण करी तकरा तऽ हम अखनी माफ कर दियौ ने हम नहि करबै एहिसँ गलती माफ कर दियौ बर्तन धो आ नीकसँ सबके टांग तांग रहबे अखनी आइ से तू आ धोइ छियै बर्तन धोइ छियै धोइ के जल्दी आ तऽ सबके अथी के सेवा कर नहि तऽ आइ तऽ तोरा हम देखा छियौ आइ सब जेहन हम गलती करलियै ओहन अहाँ सब गलती नहि करू अपन साउसके लए कऽ साउसोके अपन माइए जकाँ मानू आओर हमरासँ गलती जे भेलै अहाँ सब माफ कर दियौ आओर सबके नमस्कार करै छियै।